No, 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 no. बनू रे, रे बनू, बनुआ चिने रे, रे बनुआ। रे ककर बाप मर गेलो रे? की बोलली रे? ओ मालिक, ए ने मालिक, ए कुर्सी दे, कुर्सी। आया सुन, कुर्सी दे। रे बनुआ। मालिक, कैसे ने पहले इना सुन ना। हां हां मालिक। बराती जेना छै। अच्छा। कनिटा दाढ़ी आर बना देता बढ़िया से। दाढ़ी बना के बता। हां हां, बढ़िया से दाढ़ी अच्छा बना। हम बना दै छी मालिक। हाँ, ठीक छै बनू। रे बनुआ, ई सब की छियो रे? अरे मालिक, ई सब अस्तूरा छियै ना, नयका अस्तूरा सब लावलियै ये। कतऽ से लावली रे? अरे मालिक, चीन से मंगेलियै या, चीन से नवका अरे अस्तूरा चीन से सब। मंगेलियै? हाँ मालिक। अरे ठीक छौ, बना, बढ़िया से दाढ़ी बनैहे। आ ई देखिए मालिक, ई जे छै ब्रश एहि बेर जे लावलियै ये। ऐसे बढ़िया बने छै दाढ़ी? अरे तोरी के, ऐसे फेन छोड़े छै तते बढ़िया जे। बढ़िया से बना, बराती जेना छै, बढ़िया से। अच्छा मालिक, बढ़िया से बना दै छी, अहाँ शांत ठीक भए के बैठू। ठीक। अस्थिर से बनवा। अरे अस्थिरे से मालिक, अस्थिरे से करै छियै, अहाँ बैठियो ने बढ़िया से। रे बनवा, कनी सिर मालिश का देता। हाँ हाँ मालिक, पहले सिर मालिश। हाँ, सिर मालिश का दे। अच्छा अच्छा, सिर मालिश पहले कर दै छी। अरे तेल लगा के करिए ना। हाँ, तेल लगा के दे, बढ़िया तेल। अच्छा। बराती देवे ने रे। ई कोन तेल लगबै छी? अरे ई ओरिजिनल तेल छै मालिक, देखियौ ने अखनी अपने। आ तेल मेरा है पक्की, आ जिसके सर पे हाथ में फेरू, किस्मत उसकी चमकी। सुन सुन सुन, अरे बेटा। अरे! अरे की बेटा कहली रे? अरे बेटा, हम अहाँके कहलहुँ, ई तऽ हम फकरा पढ़ै छियै ने मालिक, अहाँ बैठियौ ने ठीक से। बढ़िया से बना। हाँ हाँ, मालिश करिए ना और। हाँ, बढ़िया से मालिश कर। तेल मेरा है पक्की, आ जिसके सर पे हाथ में फेरू, किस्मत उसकी चमकी। सुन सुन सुन, अरे बेटा। अरे, अपने बेटा कहली रे? हे देखियो मालिक, हे अहाँके हम बेटा नहि कहै छी, बुझलियै ने? अहाँ झूठे चिकरै छियै। बढ़िया से बना दाढ़ी, मालिश कर बढ़िया से। हाँ, मालिश करै छी। तेल मेरा है पक्की, जिसके सर पे हाथ में फेरू, किस्मत उसकी चमकी। सुन सुन सुन, अरे बेटा सुन। हे, हमरा बेटा कहली रे, हमरा बेटा कहली रे? चचा। हमरा बेटा कहली रे? ए, की भेलै रे? मालिक, हमरा गारि दऽ देलियै। हम तोरा कह देलियौ? उल्टे तू हमरा बेटा बेटा तखन सब बेटा बेटा रट लगा रहल छी, आब तू कानै छी। अरे मालिक, हम अहाँके बेटा किया कहब? हम पोता कहि फेर कहै सकै छै हमरा छी। पोता कहै छै। मालिक, अहाँके हम पोता कहि सकै छी तऽ कहि सकै छी, बेटा नहि कहि सकै अरे छी। सुन, हमरा हम कुछो नहि कहबै, चल जल्दी दाढ़ी बना। अच्छा ठीके छै मालिक, ठीके छै, बनेबै। हाँ, जल्दी बना। दाढ़ी बनबै छी, लेकिन हाँ, एक शर्त पर बनायब अहाँके दाढ़ी। कोन शर्त पर? हम हे लऽ के जे छै ने, हम कुर्सी बनि लेब, बुझलियै ने? ओ, हाँ, कुर्सी मारै बान्ह लए लेब। उठि जाइ छियै ने। अरे ठीक छै, हाँ, बान्ह। हाँ, पहिले जेना बनेबी बना। पहिले हम बान्हब एना के, बुझलियै ठीक छै, ने? बान्ह। सब देखियौ केना बनै छै दाढ़ी। जल्दी बना। हाँ। दाढ़ी लेकिन बनि ले, बान्ह। ठीक भेलै ने मालिक आब? कुर्सी भागे छौ रे। आब जे छै से अहाँ गुस्सो करबै ने। हाँ। बुझलियै ने? हाँ। ए, बढ़िया अथी छौ काटे वाला। हाँ मालिक, एहि बेर जे छै से बढ़िया का सब मंगेलियै ये। बेटा बेटा, बढ़िया से बना। हाँ, बढ़िया से बनबै छी मालिक। बनू, बराती जेना छै ने रे, अन्ना करके बढ़िया से बना। दौड़ा हो गमग लगलो बाबूजी। ए, दौड़ा हो। अरे अरे मालिक, नहीं दे, आइ बुझबै लए जाय पड़तै। बना बना। अरे आइ अरे आधा आधा बढ़ा चली, आधा दाढ़ी बना, बराती जेना छै। अरे हमरा आइ बुझबै। अरे आधा आधा दाढ़ी बना, बराती जेना छै। अरे हमरा कहै छी ने।